जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। आइ ओना तो जे छै से तिला संक्रांति छै और समस्त देशवासी के तिला संक्रांति के बहुत बहुत शुभकामना, हार्दिक मंगल कामना। आइ के दिन सूर्य जे छै से मकर राशि में प्रवेश करैत छथि और एक मास के जे हमरा सभक इंतजार छल खरमास के, ओकर समाप्ति होइत अछि। हालांकि दिन के जे शुरुआत होइत अछि आइ, ओ एकटा दुखदायी खबरिसँ जे छै से हमरा सभक दिन के शुरुआत होइत अछि। एनडीटीवी के लखनऊ के ब्यूरो प्रमुख कमाल खान हमरा सबके छोड़ि कऽ चलि गेलथि। पत्रकारिता के क्षेत्र में तमाम विचारधारा के बावजूद कमाल खान के जे जे हुनकर शैली छलनि, जे हुनकर सौम्यतासँ रिपोर्ट पेश करबाक जे हुनकर स्टाइल छलनि हेँ, ओहि स्टाइल के नहि सिर्फ पत्रकारिता के, चाहे ओ कोनो विचारधारा के लोक हुए या फेर सम्पूर्ण देशवासी जे छै से कमाल खान के ओहि अदा के दीवाना छल। हालांकि हमरा सब कमाल खान के जे निधन ताहिसँ निकललो नहि छलहुँ कि सुपौल के वीरपुरसँ एकटा आओर दुखदायी खबरि हमरा सबके भेटैत अछि। सशस्त्र सीमा बल अर्थात एसएसबी के जे ट्रेनिंग सेंटर छै वीरपुर के 45म जे एसएसबी के बटालियन छै ताहिमे हाई टेंशन तार के चपेट में अयलासँ 3टा जवान के दुखद निधन भऽ जाइत छनि और 9टा जवान गंभीर रूपसँ घायल भऽ जाइत छथि। जे एसएसबी के डीआईजी छथि हुनकर जे आधिकारिक बयान हमरा सबके भेटल है, ओहि बयान में ई कहल गेलै जे चूँकि ओ ट्रेनिंग सेंटर छै तऽ ओहिठाम जवान सब जे छै से टेंट लगा रहल छलाह है और टेंट के जे ऊंचाई छै और हाई टेंशन तार के जे ऊंचाई छै कमोबेश दुनू जे छै से कतौ ने कतौ एक दोसर से सटल हेतै और तकरा बाद जे छै से ई भयानक, ई दर्दनाक हादसा भेलै और जे दुखद हादसा में जे छै से हमरा सब अपन 3टा जवान के जे छै से गवा चुकलहुँ और 9टा जे जवान छथि घायल अवस्था में हुनका मधुबनी जिला के सकरी के रामशिला अस्पताल में आनन फानन में जे छै से भर्ती करायल गेलनि। 9 जवान के जे स्थिति छै से फिलहाल एखन स्टेबल छनि, ओ सब स्थिर अवस्था में छथि। हुनका सबके जे छै से गहन चिकित्सा कक्ष में आईसीयू में राखल गेल छनि, जाहिठाम डॉक्टर जितेंद्र ठाकुर सहित डॉक्टर फैजुल के संगे संगे जे छै से रामशिला हॉस्पिटल के तमाम जे डॉक्टर वर्ग छथि से गहन चिकित्सा में हुनका लोकनिक निगरानी कऽ रहल छथिन। एसएसबी के पूर्णिया डीआईजी एस के सारंगी और कमांडेंट विपिन कुमार सेहो अपने रामशिला हॉस्पिटल आबि कऽ जे घायल जवान सब छथि तिनका लोकनि के देखरेख केलनि हँ और हुनका सभक जे छै से हालचाल पुछलनि और लगातार जे छै से घटना पर नजरि बनेने छथि। रामशिला हॉस्पिटल के निदेशक डॉक्टर जितेंद्र ठाकुर के मानी तऽ एखन जे जवानक जे स्थिति छनि ओ सामान्य बनल छनि और हुनका सबके लगातार जे छै से गहन चिकित्सा में राखल गेल छनि और तमाम तरहक जे मॉनिटरिंग छै, जे मेडिकल मॉनिटरिंग छै से कयल जा रहल छनि। कुल मिला कऽ ई एकटा बहुत दुखद घटना छै, एकटा चौंकाबै वाला खबरि छै जे आखिर जतऽ एसएसबी के ट्रेनिंग सेंटर छै, जाहिठाम एम्हरका जे आसपास के जे जगह छै, चूँकि नेपाल सँ सटल जे सीमावर्ती इलाका छै, चाहे ओ मधुबनी होय, दरभंगा होय, सहरसा, सुपौल, सीतामढ़ी, एहि तमाम तरहक क्षेत्र के जे छै से एकटा बड़ पैघ ट्रेनिंग सेंटर के रूप में जे छै से एनएच के बगल में अपने सब जेना जनैत छियै, राष्ट्रीय राजमार्ग जकरा पूर्व में 57 और वर्तमान में 27 कहैत छियै, ताहिके बगल में जे छै से ओ एसएसबी के 45म बटालियन के छावनी छै और ओहिठाम जो एसएसबी के ओ बटालियन छै तऽ ओहिके ऊपरसँ हाई टेंशन तार केना गेलै। बिजली मंत्री लगातार जे वर्तमान सरकार के बिजली मंत्री छथि विजेंद्र यादव सेहो वएह क्षेत्रसँ जे छै से अबैत रहला है, बिजली पर बहुत शानदार काज केलनि, मुदा आखिर एहन तरहक चूक केना भऽ गेलै जे एसएसबी के कैंप के ऊपरसँ जे छै से हाई टेंशन तार निकलैत छै और ओहि हाई टेंशन तार के निकलला मात्रसँ जे छै से आइ एतेक पैघ घटना भेलैए। जे जवान सब हाई टेंशन तार के चपेट में आबि कऽ घायल भेल छथि हुनका सबके जे नाम छनि ओ एम राजेंद्र, परितोष अधिकारी, वीरेंद्र मांझी, अमित, सोनालाल यादव, मोहम्मद शमशाद, चंद्रशेखर, आनंद किशोर और नरसिंह चौहान के जे छै से घायल हेबाक हमरा सबके सूचना भेट रहल अछि। एक दिस पूरा देश जे छै से तिला संक्रांति, मकर संक्रांति, पोंगल, बिहू, लोहरीक जे छै गुड़ी पड़वा के धूम जे छै से धूम में जश्न मना रहल अछि, तऽ दोसर दिस जे छै से एहन तरहक हमरा सबके खबरि भेटल है। हालांकि छोट छोट गलती भेलाके बाद जे छै या जान चलि गेलाके बाद हमरा सबके जे छै से ओहि चीज पर ध्यान जाइत अछि। जँ समय रहैत जे छै से ई ध्यान अगर ओहि चीज पर गेल रहितै तऽ उम्मीद करैत छी जे ई जे घटना छै, घटनाके आइ हमसब एहि तरहें नहि देख सकितहुँ। ई दुखद जे छै से बहुत दुखद घटना छै, लेकिन जे सब जवान के जे छै से निधन भऽ गेलनि हेँ, ओहि जवान के प्रति, ओहि पीड़ित परिवार के प्रति जे छै से मिथिला मिरर के संवेदना और जे जवान के निधन भेलनि हेँ तिनका हमरा सब शत शत नमन श्रद्धांजलि दैत छियनि और जे 9टा घायल जवान छथि तिनका जे छै से हमरा सब शीघ्र स्वस्थ हेबाक जे छै से कामना करैत। हादसा समझ में आ रही है या कोई घटना हुई है, क्या जानकारी है? ये हमारा 45 बटालियन बीरपुर में एक हादसा हो गया है। कैंप के अंदर से हाई टेंशन वायर जा रहा है, इसमें हमारे लड़के टेंट पिच कर रहे थे, तो वो टेंट पिच करते समय हाई टेंशन वायर में इलेक्ट्रिसिटी उसमें फ्लो हो गया। जहाँ तक मेरा विश्वास है कि वो टेंट हाई टेंशन वायर के नज़दीक चला गया था, जिससे कि हमारे 3 लोग की मृत्यु हो गई और बाकी लोग अभी स्टेबल हैं और उनका इलाज यहाँ पर चल रहा है इस हॉस्पिटल में। अभी खतरे की कोई बात तो नहीं है? अभी ये लोग सब स्टेबल हैं और जैसे यहाँ के डॉक्टर्स की टीम से बात हुई तो अभी कोई खतरे की वो नहीं। आज हमारे अस्पताल रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल सकरी में बीरपुर एसएसबी से 9 जवान आए हुए थे इलेक्ट्रिक करंट लगने की वजह से। 3 जवान की मौत वहीं हो चुकी थी और बाकी 9 को उपचार के लिए यहाँ पे लाया गया था। यहाँ पे उनका प्राथमिक उपचार किया गया, जिसमें से 6 जवान जो है अभी जनरल वार्ड में एडमिट हैं और 3 जो है वो एचडीयू में एडमिट हैं। सभी की हालत अभी स्थिर है। हालांकि जे पूर्णिया रेंज के डीआईजी छथि तिनकर बयान अपने सब सुनलियन हैं। डॉक्टर जितेंद्र ठाकुर, डॉक्टर फैजूल जे ओहि रामशिला हॉस्पिटल के निदेशक छथि तिनका लोकनिक जे बाइट छै से अपने सब सुनलहुँ हैं और हमहूँ सब गोटा मिलकर जे छै से भगवान से, ईश्वर से ई प्रार्थना करियनि जे 9टा जे हमर जवान छथि ओ शीघ्र जे छै से स्वस्थ भऽ कऽ पुनः अपना कैंप में लौटथि और देश के सेवा में जे छै से एक बेर पुनः जे छै से प्रहरी बनि तैनात रहथि, जहिना जे छै से चट्टान बनि एखन तक ओ सब तैनात रहै छलाह है। ई एकटा बड़ पैघ दुखद खबरि छै और एहि दुखद खबरिसँ जे छै से हमरो सब मर्माहित छी।